मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताक राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई नव कड़ी छै, एहि नव कड़ीके सूत्रधार छथि अपना आधुनिक मैथिली साहित्यक प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री अर्धनारीश्वर जी। हिनकर रचना संग्रह छनि अन्हार गलियारी। ओहि अन्हार गलियारीमे सँ आइ एकटा रचना अहाँ सभक समक्ष हम राखि रहल छी। एहि रचनाके शीर्षक छियै गोलट। तऽ पहिने रचना अहाँ सभक समक्ष हम प्रस्तुत कऽ रहल छी। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब करी से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना गोलट। काल्हि धरि गीत गौए विवाह देखने छलहुँ, काल्हि धरि गीत गौए विवाह देखने छलहुँ, आइ चुप चुपो विवाह देख रहल छी। भाग्यास भाग्यावसात राजा बनियो गेलासँ राजकर्म नहि कयल होइत होइत छैक, ताहि लेल तऽ राजसी संस्कार चाही। गम्भीर मुद्रामे राजेश्वर बाबू ई गप हमरा सुनौलनि। दिन भरिक थकान, ताहिपरसँ पुलाव आ मांसक संग 10-20 गोट छेनाक मिठाइ आ 5 पीस 5-10 पीस तरल माछ सेहो खेने छलहुँ। गैस्ट्रिक तऽ एखन सभकेँ परेशान केने अछि, फेर हमही किएक एहिसँ वञ्चित रहब? अतएव रातुक 1 बजे जखन अंग्रेजी परम्परानुसार तारीखो बदलि गेलै, निद्रा देवीक आराधने हमरा लेल सभसँ बेसी पसिनगर बात होइए, मुदा मित्रकेँ ग्रामीणक संग वार्तासँ बहुत किछु एहन बात भेटल जे हुनका लेल लाभप्रद होयत से सोचि जवाब देबे उचित बुझायल हमरा। एहि विवाहमे तँ एम्पलीफायर पर बिस्मिल्ला खाँक शहनाईसँ लऽ कऽ अनूप जलोटाक भजन धरि अपना भाखामे उपलब्ध गीतक कैसेट संग माइक पर नारीवृन्दक सामूहिक गीत-नादसँ भरि दिन वातावरण गुंजायमान भेल अछि। बैंड पार्टीक स्वागत गानसँ मिलिट्रीक परेड आ आधुनिक पॉप संगीतसँ प्रेरित संगीतक आनन्द भेटि रहल अछि, तैयो अपने चुप-चुपो विवाह कहि रहल छी, हम विस्मय प्रकट करैत बजलहुँ। कहबी छै जे सभसँ बड़ो समाज, मुदा से समाज जन्मभूमिक इष्ट मित्रसँ फराक एहि लौह नगरीमे एकर आयोजन तऽ चुप-चुपो विवाह थिक, ओ खुलासा करैत बजलाह। मुदा ओ तऽ समाद पठा देने छलाह, सभ प्रमुख ग्रामीणकेँ अयबाक लेल हकारो पठा देने छलाह। अपने सभ 10-20 गोटेसँ अयबो कयल छी। एतेकके बादो समाजक भागीदारी नहि मानब तऽ उचित नहि बुझाइत अछि। हँ, एक बात आर। एक बात आर, आब कृषि आधारित समाजक वासी तऽ ई थिका नहि। एनामे जतय 25-30 वर्ष काज करता ओतुका सहकर्मी, सहधर्मी सभ सेहो तँ समाजे ने भेल। एहि तरहेँ ई दुनू समाजकेँ सम्मान दऽ अपन व्यापक कर्तव्यक पालन कएल अछि। हम मन्द-मन्द मुस्काइत उत्तर देल। हम मन्द-मन्द मुस्काइत उत्तर देल, घरमे नोते ने आ भेलाही नोत। जेना जरल पर नोन छीटि देने होइ तेहने आवेशमय स्वरे उत्तर दैत दैत भेलाह। अपना डीह पर अपना लोकक संग कोनो मांगलिक काजक आनन्दे अपूर्व छैक, मुदा आजुक लोक सभ जे ने करए। हमरा जानैत दोख तँ गामे दिससँ अछि। हम बात कटैत कहलियनि, पहिने जे व्यक्ति गामसँ बाहर रहैत छलाह, गौआँ हुनक लोक-वेदक विशेष ध्यान रखैत छलाह, मुदा आब तँ कटिहारियो जेबाक लेल पैंच चलैत अछि। एहना स्थितिमे घरसँ दूर रहनिहार जँ गाम जाइछ तँ समाजक किछु अगुआ गिद्ध जकाँ टूटि पड़ैत अछि। बड्ड पैघ बात लिखलखिन हेँ। एहना स्थितिमे घरसँ दूर रहनिहार जँ गाम जाइछ तऽ समाजक किछु अगुआ, समाजक जे अगुआ छै जकरा अर्धनारीश्वर जी एखन एतऽ इंडिकेट केलखिन हेँ, प्रायः श्रोतागण सब गाँवमे एहन तरहके अगुआ सब रहै छै। ओकरा अहाँ समाजक की कहि सकै छियै, से तऽ राइटर कहबे केलथि हेँ। ओ अगुआ समाजके जे जे रहै छथिन से ओ गिद्ध जकाँ टूटि पड़ै छथिन। आब सोचि सकै छियै जे केहन तरहके मानसिकताके ओ अगुआ सब रहै छथिन। तैँ बहरबैयाके बारेमे काजो तिहार कऽ लेब सुलभ बुझाइत छनि। आब बुझि गेलियै? से जँ शहरेमे करब तऽ शहरक शान निभेबाक क्षमता राखक चाही। भोज ने भात हर हर गीत, से सभटा खराबे मानल जाइत छै। मोनमे तऽ आयल जे चुप चुपो विवाह केनिहार तऽ एखने हर हर गीत कोनो कोना सुनि पड़ल। हँ, मोनमे आयल जे चुप चुपो विवाह कहनिहारके एखने हर हर गीत कोना सुनि पड़ल से से पुछियनि। मुदा मोनक बात मोनहि राखि कऽ हम कहल, शहरोके हिसाबे तऽ आयोजन ठीके छल। अरे अहाँ हुनक मीत थिकहुँ, अहाँके लेल तऽ एहने बात शोभा देत। हमरो मोन गदगद अछि जे हमरा गौआँ हमरा हम हमरा गौआँके अहाँ सन सन हित मीत भेटलखिन अछि। मुदा हमरा लगैछ जे अहाँ किछु अधिके दयालु भेल छियनि। यौ, शहरमे तऽ 10-20 हजार फटक्के पर बुकि दैत अछि लोक, आ ई सब तऽ 5 पैसाके छुरछुरियो नहि छोड़लनि। फटक्का छोड़ब पैसाके पानिमे फेकब थिक। हम प्रतिवाद करैत कहलियनि, हजारो टाका खर्च कऽ वायु प्रदूषणमे वृद्धिक आयोजन समझदार व्यक्तिक लेल शोभा नहि दैत छै। नकल अकल राखि केनाइ ठीक होइत अछि। नून आ तूरवला गदहाक कथा तऽ बुझले होयत ने? मुदा हँ, ठहरेबाक लेल होटल होटल वाटल ओ चिबा चिबा कऽ कहलनि, पैघ लोकके कतेक कतेक तारावला होटलमे बरियाती रखैत अछि। एतऽ एक एक तारीमे हँ, एक तारीमे ठहरिके तऽ लोक शौख पूरा करैत अछि। होटलपर जोर देबासँ सँ अपनेके अभिप्राय ठहरबाक सुविधासँ अछि आ से सुविधा एतऽ आसानीसँ उपलब्ध अछि। कम्पनीके क्वार्टरके कम्पनीके क्वार्टरके एकटा ब्लॉके ठहरबाक लेल खाली कयल अछि। टेंट हाउससँ बिछावन मङ्गायल उपलब्ध करायल गेल अछि। वाटर प्रूफ टेंटमे भोजन साजनक व्यवस्था अछिए। काज करबाक लेल होटलके बेराक सङ्ग समांगो प्रस्तुत अछि। आर की सुविधा चाहै छी अपने सब? अरे हम तऽ सुविधा असुविधाके बात नहि करै छी, मुदा हिनकोसँ छोट पद पर छथि रंगनाथ बाबू। बेटीके बियाहमे सुनै छी जे हजारमे, मुदा से नहिए तऽ 100-150 बोतल वैट 69 अवश्ये टुटतै। आब ई वैट 69 जे छै से हमरा बुझाइए विस्की छियै। सएह कहि रहल छथिन जे 100-150 बोतल वैट 69 अवश्ये टुटतै। आ एतऽ तऽ जेना सुखाड़ हो से स्थिति बुझाइए। ई तऽ किदैन भऽ गेल छै एतऽ। अति प्रचलित पेय भांगोके व्यवस्था धरि नहि अछि एतऽ। रंगीन दुनिआँके लोक रहथिन, हुनका दारू तारू नहि भेटलनि, सएह कहै छथिन तऽ भांगोके एतऽ सुखाड़े अछि। समाज सुधारक जकाँ हम समझाबैत कहलियनि हुनका, महाशय, 2 नम्बरक पाइसँ गुलछर्रा उड़निहारक कृत्यकेँ सामाजिक परम्परा बनेबाक प्रयास नहि करी, सएह नीक होयत। नीक नीक गाम मदिराक बाढ़िमे विनष्ट होमऽवला अछि। समय अछैत चेतना चाही, नहि तऽ की होयत से दैवे जनता। मिथिलामे अधर्म निर्णय व्यवहारमे भेटैत अछि। मिथिलामे धर्मक निर्णय व्यवहारमे भेटैत छल, मुदा आइ किछु लुचक्कर सब कोनो नव बात जोड़ि दैत अछि आ अपन प्रतिष्ठाक महत्वाकांक्षाक अन्हारमे भऽ हमसभ तकरा परम्परा बना लैत छी। बुद्धिमान संग सामर्थ्यवाने एकर विरोध कऽ समाजके नव दिशा दऽ सकैत छथि। ओ भनभनेला, स्वाभाविक छै हुनका बातके विरोध भए रहल छनि। ओ भनभनेला तऽ की ई विवाह ई विवाह नव दिशे देबाक लेल भेल अछि? हमरा तऽ लगै जे दुनू हँ बड़े मलेच्छ छथि। हमरा तऽ लगै जे दुनू बड़े मलेच्छ छथि, टाका खर्च करऽसँ भगनिहार सब छथि। से अपने कोना कहै छी? हम जिज्ञासी भऽ पुछलियनि हुनका। हमरा बुझल अछि जे ओ अतीतक कमजोरी सबके उघारैत बजता। अपनेके मितक पितामह मड़ुआ खाइत आ चाउर बेचैत हमर 10 बीघा बेचैत तखन 10 बीघा बनाओल। हिनक पिता अपना नाङर भायके बियाहक खातिर अपन बेटीके पानि ग्रहणक हुनका सारसँ करा हुनका सारसँ कऽ देल। हिनक पिता अपना नाङर भायके बियाहक खातिर अपना बेटीके पानि ग्रहण हुनका सारसँ कऽ देल। ओ तऽ कनियाँक भाग जे 121 भऽ आइ परोपट्टामे ओहो किछु कहबैत छथि। अहाँक मीतक पिता बेटाकेँ पढ़ेबाक लेल कोन घरानीय टाका बचाओल आ बिन सम्पत्ति बहेनहि पढ़ा लेल से सद्यः अपना आँखिसँ अहाँ देखने छी, तेँ कहैत छी जे इहो टाका बचौनिहार छथि। ओ आ ओ दोसराक मादे हम प्रश्न कयल दोसराक मादे दोसर पक्षवाला दूर गामक छथि तैँ ततेक जानकारी तऽ नहि अछि मुदा वर्तमान सन्दर्भमे लगैत जे ओहो वएह छथि। से कोना यौ? हम फेर पुछलियनि। सुनै छी जे हुनक बेटा आ अपनेक मीतक बेटा दुनू एके कम्पनीमे काज करैत छथि। हुनक बेटा इंजीनियर आ ई एकाउन्टेन्ट छथि। वएह इंजीनियरबा अपना बहिनक मादे हिनका पटिया पटियौलक बियाहक हेतु। दू-दू दू-दू बापूत कमौनिहार तैयो टाका नहि गनय चाहैत छल। ताहिसँ की लक्षित होइत अछि? अच्छा एकटा बात कहल जाउ हम कहलियनि हँ हँ अवश्य पूछू इम्प्लाइड एकाउंटेंटक एकाउंटेंटक काटर समाजक प्रचलित हँ प्रचलित दर पर कतेक हेतैक से हमरा बताउ तऽ 3 4 5 लाख स्थान आ पात्र देखैत आ एम्प्लाइड इंजीनियरक हम पुनः प्रश्न कयल तकरो सएह करीब करीब आ जतेक व्यवस्था ततेक आनो आन खर्च, से तँ सर्वमान्य तथ्य थिक। हम फरिछाबैत कहलियनि, कोनो टा व्यक्ति केहनो उच्च पदस्थ होथि, सुच्चा कमाइसँ 8-10 लाख टाका एकटा काजक लेल बचौताह से असंभव नहि तँ दुष्कर अवश्य अछि। एहना स्थितिमे अपना योग्य कन्याक हेतु जरूर पालन-पोषण बेटे जकाँ ओ सभ कयल अछि। चोरि कऽ कऽ बटोरैत से उपाय छल मुदा हिनका सभकेँ से करब अभीष्ट नहि छल आ तेँ दुनू उद्विग्न छलाह। दोसर उपाय छल जे अपना बेटाकेँ बेचि ओहिमेसँ बचा कऽ अपनो दिससँ किछु लगा कऽ काज कऽ लेब। अन्तरात्मा कबूल नहियो कयला पर आन रास्ता नहि देखि मीत आ मितिन तँ एहि लेल मोन बना लेने छलथि। तखन की भेल यौ? सविस्तार बुझक लेल ओ प्रश्न कयल। भेल जे बालक बालक मीत आ मितिन दुनूके एक दिन सूचित केलक जे ओ अपन विवाह आदर्श रूपे ठीक कऽ लेलक। सुनि कऽ जवान कुमारि बेटी माय झमा गेली। सुनि कऽ जवान जवान कुमारि बेटीक माय झमा गेली। क्रोधमे आबि बेटा पर तमसा उठली। बेटा हँसैत रहला आ मायके फटकारक आनन्द किछु काल उठेला। तकर बाद मायक चिन्तासँ एकाकार होइत कहलनि जे यदि हुनको बहिनक बियाह कोनो योग्य वरसँ अहिना आदर्श ठीक भऽ जाय तऽ किछु आपत्ति? आन्हर चाहए आँखि से आँखि दुनू प्राणीकेँ भेट गेल। ओ जेना ओ जेना तहिना बुझायल आ तखन तखन तऽ ई भेल जे ओ इंजीनियरक मितक बेटीसँ बियाह करता आ से स्वीकारि लेल अहाँके मित्र। ओ आश्चर्यचकित भऽ प्रश्न कयल। पहिने ओहो सकुचेलाह, लोकक हँसीक पात्र बनऽ पड़त से सोचि आगू-पाछू करैत रहलाह, मुदा दुनू युवक अपना माता-पिताकेँ समझा-बुझा कऽ बाध्य केलक। खैर, एतबा तँ बूझल। ओ सूत सोझराबैत बजलाह, मुदा की समधिनी मिला समधिन मिलानी लेल एकठाम बियाहक ओरियान कयल गेल? प्रश्न पुछैत काल हुनक स्वर व्यंग्यात्मक भऽ गेल छल। की समधिन मिलानीक लेल एकेठाम बियाहक ओरियान कयल गेल? जखन नवे आदर्श रचना करऽके छल तऽ एहूमे नव समाधान कयल गेल। भऽ सकैत छल जे एक व्यक्ति द्वारा बरियातीक सम्मान दोसर पक्षकेँ नीक नहि लगितए। संगहि दू ठाम एके खर्चक पुनरावृत्ति, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जाहि भूमिक आदर्श हो ततय समधिन मिलानीसँ शूल तऽ समधिन मिलानीसँ शूल तऽ नहि देबाक चाहियनि किनको। आ किफायतक दौर शुरू भेल ओहो बीचमे टिपलनि, नहि से बात नहि छै। किफायत आ साह खर्च दुनूक बीचक रस्ता अपनाओल गेल। अपने देखने होयब जे कोनो व्यक्ति बिना खेने नहि रहैत तकर विशेष ध्यान राखल गेल। एक-एक व्यक्तिकेँ तीन-तीन चारि चारि बेर आग्रह कऽ भोजन पर बैसायल गेल। भोज्य पदार्थ उत्तम, सुस्वाद आर यथासाध्य स्वास्थ्यके अभिघात नहि करए तेहन बनाओल गेल छल। दुनू पक्षक लोक बराती आ सराती दुनू छलाह, तेँ कृत्रिम अभिजात्यपनक अभाव जरूर देखने होयब। हम खुलासा कयल। से तऽ छल, मुदा मुदा की? हम खोदि कऽ बुझि लेबाक अभीष्टसँ पूछल। वएह कहलहुँ जे सभ रोग चलए, वंश रोग नहि चलए। पढ़ि लिखि कऽ पैघ बनला बनला तैँ आशा छल जे आब खानदान बदलता, मुदा गोलटाहा खानदान रहिए गेल। गोलटाहा खानदान रहिए गेल। हँ यौ, अपनेक मितक पिता गोलटे कऽ अपन विवाह कयल। पित्तीक कथा बुझले अछि आ आब जे सभ अंग दुरुस्त भेल छल आ समय बदलल तऽ तैयो वएह गोलट। राजेश्वर बाबू अपने एकटा गोल एकरा गोलट कहै छी? ई तऽ दहेज दानवसँ समाजकेँ मुक्त करबाक लेल एकटा उपयुक्त मार्ग थिक। व्यग्रताक बलि-वेदी पर अपने अनेकानेक ललनाक बलिदान बलिदानकेँ रोकबाक लेल समाजक कालाधनक बीभत्स व्यवस्था संपोषणक मानमर्दन हेतु आडम्बरपूर्ण खर्चक विकल्पक रूपमे ई गोलट किनको अप्रिय लगैत छनि तऽ लगौन। हम तऽ एक नहि सैकड़ो हजारो एहि प्रकारक गोलटक स्वागत करब ताहि नारी ताकि नारीक मुक्तिक मार्ग प्रशस्त भऽ सकए। भावनाक आवेशमे किंचित तीव्र स्वरे हम कहि देलियनि। हँसि पड़ला राजेसर बाबू। आशा तऽ छल जे हमरा तर्कसँ किंचित लज्जित भऽ माथा झुका लेता ओ। बदलामे हुनका एहि प्रकार हँसैत देखि हम अप्रतिभ जकाँ भऽ गेलहुँ। शान्त रहब बन्धु, हँसैत ओ हमरा कहए लगला, टेंशनसँ अपन बी पी हाइ कऽ ली से उचित नहि। एतऽसँ गाम वापस गेलापर इएह प्रश्न सभ हमरा लग आयत। अपनेक संग होमवर्क कऽ लेलासँ आब हमरा उत्तर देबामे सुविधा होयत, तेँ अपनेक निन्नमे दखल देल। अपने आब निद्रा देवीक आराधना करी। आ आओर जोरसँ ठठाके हँसि पड़ला ओ। हम एहि चतुर ग्रामीणक बुद्धि चातुर्य पर मुग्ध भऽ गेलहुँ। बुझायल जे विवाहमे प्रविष्ट होइत-होइत भिन्न-भिन्न कुप्रथाक समूल नाशक प्रति एहि पूज्य पुरुषक ई ठहक्का धर्मस्य निर्णयो ज्ञेयो मिथिलायां व्यवहारतः के संवाहिका बनत आ हम निश्चिन्त मने सुख निद्राक आवाहन करय लगलहुँ। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना छल अपना सामाजिक व्यवस्था परमे ई एकटा रचना छल गोलट। ई रचना अहाँ सबके केहन लागल से अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गहि दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीक कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।